हमरा लग कते ढौआ है, कते ने कते ढौआ है, कोन बैंकमे ढौआ न है। आ हम जे काम करै छियै, गीत गबै छियै, एक दिनमे पाँच पाँच टा गीत गबै छियै, फुर्सत नहि रहैए। हमरा घरके सब आदमी स्टार है, सब भे गोरा। एगो हमर सार होते, उ लेबर में काम कर जाए है, वो सुपर स्टार है। हाँ, आ दूगो दोस्त निकम्मा है, ओकरा हम सर कहै छियै, ओ दुनू दोस्त है खत्म है। 6000 पर काम करी, ओहन 6000 हम 2 दिन में कमा लै छी। 2 दिन में हमरा से कोई बराबरी करत? एक साल सुतले रह गेलै के मतलब की आइ के सुपर स्टार वायरल वायरल छी हम, आइ के सुपर स्टार। पहिले हम सोचिए जे बॉर्डर पार भऽ जेबै ने, सिर्फ बॉर्डर सुपर स्टार स्टार छलियै, लेकिन ओहो दिन गेलै। अभी अपना जगह अपना मिथिला राज्यमे हम सुपर स्टार छी। हमरा से भेटऽ लागी 6 6 महीना लाइन लागऽ पड़ी, 6 6 महीना तब भेट सकैए। हम पहिले जैसन छी, हमर नाम हव सिंगर सिंगर सिंगर। एहि देशमे कते नीक कमा सब कमा कऽ नहि खाइ है। हम एक आदमी अपना गाँवके आगाँ बढ़ेबै। हमरा से कोई जिद लड़ाइत, पहिले खाइ आधा किलो चाउर के भात, अब 1 किलो चाउर के भात खाइ छियै। पहिले 1 लोटा दालि पियै, अब 1 कमंडल दालि पियै छियै। पहिले अतवा तरकारी खइयै, अब 1 डब्बुक डब्बुक तरकारी खाइ छियै। कोई लड़त, पहिले हम लटि कऽ सटि गेलै, अभी हम बाहुबली छी। ओह पैसा, क्या बात है, क्या चीज है पैसा। कते पैसा है हमरा, कोन कोन बैंक में पैसा है हमरा से मालूमे नहीं। आ कते तक कर्जा बर्जा है, कते जगह उधारी है, से हमरा कुछो नहीं मालूम। मैं अभी का दुनिया में बाहुबली धनिक हूँ, कोई मुझसे हाथ मिला सकता है? नहीं मिला सकता है। क्या है वो सिंगर, जो सिंगर हम है। चलो कोई कोई। अरे वो दिन हमर बाबू के ठेक लेलकै, आब कोई नहीं ठेक सके। तहिया सुधुआ सब हमर बाबू के 1 किलो सेव कीन दे, समतोला कीन दे, आ 1 कट्ठा खेत लिखा ले, 1 कट्ठा। आब ओहन दिन गेलै, हमरा कोई नहीं ठेक सके, कोई नहीं ठेक सके, विश्व के कोनो आदमी नहीं। रे हमर बाबू सब मूर्ख रहे, खर्चा भेल ढौआ डायरी में लिखे, 1 साल के हिसाब करे। हम कहै छी खर्चा जे भऽ गेलै ओहि ढौआ के हिसाब कैला लिखी है, कैला लिखी से नहीं जान। जतऽ चाय पिए तऽ कहै 10 रुपया चाय में गेलौ, जतऽ नाश्ता खाइ नाश्ता में गेलौ। खर्चा भेल ढौआ लिख कऽ कोन बात, कोन बात ने ढौआ फिरता होते नहीं कुछो। आ अतना दूर गाँव है, जाय में भरि दिन लगा दे, कैला कि तते कर कुटुम्ब हेतै, तते कर कुटुम्ब हेतै, 6 दिन में नहीं गाम पुंगै। आ एहन पहिले निकम्मा निकम्मा आदमी सब रहे, हमर दोस्त सब एहन सर जयनगर जाय में 6 दिन लगा दी। एक गाँव गेल ओते राति भऽ गेल, फोन एक गाँव गेल ओते राति भऽ गेल। तते ने गप करऽ लगी, कते ने गप करऽ लगी, से अपना जगह पर नहीं जाय है। काम कऽ कैली अभी, अब कते काम करू, कते कमाऊ। 6000 के तऽ हबो सैलरी, आ 5000 में 1000 में हम अथी अपन परिवार चला लै छियै, आ 5000 रुपया सेविंग करै छी। बाप रे, ई तऽ निकम्मा जकाँ रहै छलै, कोनो काम धन्धा नहि, आ गाड़ी पर केना सुतल है, बुझाइ जेना रजे है। देखै छी बाप रे, धनी केना भऽ गेलै ना गाड़ी उड़ी। सिंगर साहब। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। नमस्कार, हमर नाम अकुल प्रसाद साह छै। हम एहि पिक्सल इन्फोसिसके चेयरमैन छी। हम अपने सबके इहे कहऽ चाहै छी कि बाजारमे जे नकली सामान छै सब बिकाइ छै ब्रांडके नाम पर, ओहि नकली सामान से अपने सब सावधान हो और सेवा करऽके हमरा सबके अपने सब मौका दिअ। और अपने सबके प्राइसमे और मूल्यमे कोनो फर्क नहि पड़तै। बाजार से अपने के जे कंपनी के रेट छै उहे रेट देबै और अपने सबके सर्विसमे 100% के गारंटी लै छी। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65। देखी तऽ केना ऐशसँ सुतल है, जेना कते सैलरी कमाइ। आ हम जतऽ काम करै छी ओतऽ कहलियै जे हमरा एते सैलरी दू जे हमरा पूरे परिवार खुशीसँ रहै, सब चीज पूर्ति भऽ जाय। तऽ हमरा कथी कहलक? 6000 रुपैआ देबै तोरा, जे जे पूर्ति होतै से सब कऽ ला, ओतबेमे सब पूर्ति कऽ ला। आ एकरा देखै छियै ऐशसँ सुतल। यौ सिंगर जी। के छ भाइ? हम अभी स्टेज प्रोग्राम कऽ के अयलियै गो। 4 रातिसँ सुतल नहि छियै। झाँकी झाँकीवला नाच केलियै गो, झाँकी झाँकी। हँ, कथी भेलो? फोन उन कऽ के आबऽ चाही ने। आब आब हमरा देह हाथ सब आब एते बिजी भऽ गेलै ने। पहिले लिए एगो स्टेजके 3000 रुपैआ, आब ओ जमाना गेलै। आब 30,000 पर तऽ बातो नहि करै छियै, रेट भऽ गेलै 50,000। आ कोइ कनित उनित रही ने तऽ 30,000मे चलि जाइ छै, दोसर बात है, लेकिन 50,000 लै छियै। हँ। आ यौ सिंगर जी, अहाँ तऽ 1.5 साल पहिले तऽ कमेबे नहि करियै, ओहने सुतले रहि जइयै। अहाँके जे उत्साह रहब से सब कमाइ तऽ खाइ अहाँ तऽ तेहन बात छलै। तऽ अहाँ केना एना गाड़ी देखै छी, बैगमे पैसा बुझाइ भरल, केना एना भऽ गेल यौ? कतहु लॉटरी उटरी लागि गेल की? देखियौ सर, हँ, अहाँके बुझाइत तऽ सुतल रहै। हमर एक एक सेकेंड, एक एक सेकेंड प्लानिंगके हिसाबसँ चली है। तहिया हम फिजिकल करियै। याद करू ओ दिन, कोन कोन क्लबमे जाके हम डांस सिखियै, कोन कोन जिम करियै, लेकिन कोइ नहि हमरा पर तकलकै। लेकिन वएह आइ जे हम वायरल भेलियै, अहाँ जैसन सर सब, अहाँ जैसन सर सब दिया लऽ कऽ तकने फिरैया। अखिन तऽ कते फोन अभी, 16 17 18 बुकिंग, 19 20 21 बुकिंग, 22 23 24 बुकिंग, बुकिंगे बुकिंग। छोट मोट तऽ बाते नहि करू, बड़का गायक जे सबसँ फेमस ओकरा जोरे हमरा ऑफर अबैया, लेकिन हम नहि जाइ छियै। हट, ओकर स्वर है बढ़िआँ, फाटल स्वर है हमर, सियल स्वर है। सिंगर जी, अहाँ कमाइ छी केना? जतऽ सभे सिंगर अभी विदेश भऽ गेल है, अहाँ कमाइ छी केना? गाड़ी उड़ी कीन लेली? गलासँ। गला है ने सरस्वती वंदना है, सरस्वती वंदना, एहिसँ हम कमाइ छियै। हँ, ई भाड़ावला घर है ने हमर, अपन भऽ जेतै। हँ, से बात ने। अच्छा, एकर भाव तऽ बहुत बढ़ि गेलै। एकरा लग रहब तऽ भाइ हमरो अमीर बनऽके जोश जागि जायत। हम 6000मे खुश छी। ला लू सिंगर जी, हम जाइ छी। जाउ सर जाउ, जैबे नहि तऽ रहबे। एहि घरमे आबऽ लागे ने परमिशन लऽ कऽ आबऽ पड़तौ। वायरल आदमी से मिलऽ चलि अबै छै ओहने। अरे, हमरा 200 300 रुपैआसँ अबै छै भेँट करऽ, 3-3 हजार, 10-10 हजार रुपैआ लै छियै तऽ भेँट करै छियै। पहिले जैसे न है आब। चमकि गेली, हमर पूरा घरे चमकि गेलै, भाड़ा बर्तन सब चमकि गेलै। हँ, केहन हालत भऽ गेल सर, रूमो भाड़ा नहि सधल गो, एकटा रुपैआ नहि कमाइ छलियै।